जय माता दी, जय माता दी। हाँ हेलो, कहाँ पहुँचलियै? बस अखने बस से उतरलो हन और गाँव वाला रास्ता में छी। अच्छा जल्दी आउ, जाइ छी चाय चढ़ा दै लए। अरे चढ़ाइए दियो जल्दी चाय, हम तऽ अहाँके फोन करैए वाला छलहुँ कि चाय जल्दी बनाउ। बाप रे बाप, तते ठंडा छै पूछू ने, हालत हमर ठंडा से खराब भऽ गेल। तें दुआरे अहाँके फोन केलहुँ हम कि रास्ता में हम तऽ एहिसँ पहिले चाय चढ़ा दियै, कियाकि सरकार एबते एबते कहथिन कि हमरा चाय चाही, तऽ फेर कहाँ से देबै? तऽ ठीक छै राखू, हम आबि रहल छी। ठीक छै राखू। ऐसे जी कष्ट उठल ठंडी से कटवा रहल छी। एहने देखले बेटा बाप रे बाप, पुतोह के। बुझऽ कते ठंडा पड़ि रहल छै। आ एहि ठंडा में जे छै से ई एनाहिते छै उघारे देहे। अरे अरे एते ठंडा पड़ि रहल छै, ठंडा में अहाँ उघारे देहे छियै तऽ अहाँके ठंडा नहि लगैया की? की कहू बाबू से, ठंडी से कटुआ रहल छी। बाप रे बाप, ठंडी से कटुआ रहल छी तऽ अहाँ घर पर जाउ ने, घर दुआरि नहि यऽ अहाँके? की कहू, घर दुआर तऽ ये बेटा पुतोह हमरा निकालि देलक टोटिया के। बेटा पुतोह घर से निकालि देलक? बुझो बेटा पुतोह घर से निकालि देलकै। केहन बेटा पुतोह यऽ अहाँके, आँय? जेकरा कारण अहाँ भरि जिंदगी कमा कऽ घर दुआरि हर चीज अरजि कऽ देने हेबै, उएह बेटा पुतोह अहाँके निकालि देलक। ओ, से बुझते नहि छै केना केना हमरा अनाज लगा। केहन कठोर बेटा पुतोह भऽ गेल। बुझो कते ठंडी छै, एहन ठंडी के दिन में एगो कम्बल नहि छलै हन, एगो चादर कम्बल नहि छलै जे देह पर दैतै, किछो नहि दैया, गाय सब पर आफत कऽ दैया। हे भगवान, एना में तऽ ठंडी लागि जायत अहाँके। ठंडी एक लेकिन लागि गेल, उठलो नहि उठब होइए। चलू हमर घर बगले में छै, चलू तऽ। एगो कम्बल दऽ दिअ। चलू अहाँके कम्बल नहि नहि बतै सुति रहब। चलू ने कम्बल अहाँके हम दै छी, चलू ने। ओतऽ जायब तऽ अहाँके कनिया बाजत तऽ की करबै? अच्छा ठीक छै, अहाँ एते रहू, हम कम्बल लऽ कऽ अबै छी। ठीक छै, एते रहू अहाँ। जाइ छी एकरा अपना घर से कम्बल आनि कऽ दै छी। आइ हम फोन केलियै कखन, आब ने बड़ा देर भऽ गेल, कहाँ समय लागि गेल अहाँके? अरे की कहै छी, ओ जे छै से रास्ता में एगो बाबा मिल गेलखिन। अच्छा। यानी खूब बूढ़ बुजुर्ग छलखिन हन। हाँ। बाप रे बाप, हुनकर हालात जे देखतियै तऽ अहूँके दया आबि जैते। कथी छलै से? अरे ठंडी में देह पर में एको गो कपड़ा नहीं, हमरा अहाँ के एते देह पर कपड़ा लेने छियै तैयो ठंडा लगैया। अरे ठंडा काफी छै तऽ केना बूढ़ हेतै? बुजुर्ग व्यक्ति आ एनाहिते सर्दी में रोड पर में पड़ल रहतै तऽ ओकरा कते ठंडा लगैत हेतै। रोड पर ओकरा देख कऽ दया आबि गेल। कहलियै कि मतलब अहाँके घर दुआरि नहि यऽ की? आँय, घर दुआरि जाउ रहू गो, देह पर में कोनो जे छै से शॉल स्वेटर लिअ। तऽ कहै छै की कहै छै साहेब, बेटा पुतोह घर से बाहर निकालि देलक। माय गे। हाँ, बेटा तेहन पुतोह घर से निकालि देने छै। की करबै, आइ काल्हि तेहन तेहन ने भेलै हन ने बेटा पुतोह सब रहै छै जे पूछू ने, कनिको भी आदर सत्कार माय बाप के नहि करै छै। शादी होइते कनिया के गुलाम बनि जाइ छै। गे माय गे माय, बुझ तऽ एहन ठंड में और केना के बुढ़वा के घर से निकालि देने छै। बड़ बुजुर्ग के घर घर में रखबाक चाही, घूरा कऽ के देबाक चाही, मोटका मोटका कम्बल दैके चाही। आँय, और से के बुढ़वा। पता ये, हम सोचलहुँ कि हाँ। जे एकरा अपना घरे लऽ जाय, लेकिन ओ हमरा कहलकै कि जे नहि साहेब, हमरा जे छै से एगो शॉल स्वेटर किछो या तऽ दऽ दियौ। शॉल स्वेटर? कहलहुँ कि जे एगो ब्लैंकेट या तऽ दऽ दियौ ने अपना। हाँ तऽ छै। छै ने कम्बल एगो। हाँ। पता ये अहाँके, कहै छै जे मंदिर में जाकऽ दूध के चढ़ौना चढ़ेला से ही धर्म नहि होइ छै। असली धर्म तऽ ई छै जे गरीब के सेवा करू, भूखा के अन्न दियौ, प्यासल के पानि दियौ। सही बात। बुझलियै? तऽ ताहि लऽ कऽ हम कहै छी जे कम से कम ई तऽ सौभाग्य के बात। आ दोसर बात, की पता कोन भेष में के मिल जाय। बात तऽ सही छै अहाँके। ताहि लऽ अच्छा कऽ। रुकू, हम कम्बल लगाबै छी। नहि नहि आउ। हैया लिअ, इएह ब्लैंकेट जाके दऽ अबियौ गऽ। ल। अरे ई वाला ब्लैंकेट? हाँ। अरे ई तऽ अहाँके फेवरेट ब्लैंकेट यऽ, अहाँ पसंद से खरीदने रहियै। ओहिसे की भेलै, हम दूसरा खरीद लेबै बाद में, फिलहाल जाके ओहि बूढ़ा अंकल के दऽ अबियौ। एगो बात कहू? लेकिन अहूँके मन देखलहुँ, तुरन्तमे अहूँ पिघलि जाइ छी। अहाँ अपन पसन्दसँ एकरा मङ्गेने रहियै आओर आइ देख लियौ, जखने अहाँ ओहि आदमीके बारेमे सुनलियै तुरन्ते अहाँ अपन पसन्दके कम्बल दिअ लगलियै। अरे पसन्द नापसन्द के की बात छै, फिलहाल तऽ जरूरी ई छै कि बूढ़ा अंकल जे ठंड से ठिठुरे छथिन हुनका जाके पहिले ही कम्बल दऽ अबियौ, बुझलियै? फिर बाद में दूसरा पसंद हेतै दूसरा खरीद लेबै हम। ठीक छै, हम ई कम्बल देने अबै छी। एना करू, अहाँ नाश्ता बना कऽ रखू। हाँ ठीक छै। परोठा बनाउ। ठीक छै। अबै छी हम। जल्दी आयब। ठीक छै। हाँ। हे भगवान, केहन होइ आजकल के बेटा पुतोह, बुझऽ तऽ कते ठंड पड़ै छै, लोकके घरसँ नहि निकलल जाइ छै, आ से बुढ़बाके घरसँ बाहर निकालि कऽ फेकने है, ओहो बिना कम्बल स्वेटर के। केहन है कनिको दया माया नहि आइ काल्हिके पुतहु सबके। कहाँ गेलहुँ? ए, देखू अहाँ दुआरे हम खूब गरम कम्बल अनलहुँ हन। आब अहाँके जे छै से केकरो से मांगऽ के जरूरत नहि छै आ नहि रास्ता पर रहऽ के छै। अहाँके बेटा पुतोह नहि ने देलक कम्बल चादर? किछो नहि दैया। आब लऽ जाउ घर आ लऽ जाकऽ जे छै से अहाँ देखा देबै जे देखक हमरो कम्बल छै की। हँ चल उठू उठू तऽ। कथी लऽ लेलियै? हाँ ए हे देख कते नीक लागत अहाँके देह पर। हाँ आब गरम लगैया ने देह? गरम खूब लगैया। हाँ सुगंधी मिल रहल या आनंदी। आनंदी मिल रहल है ने। आब घर पर जाओ आ घर पर जाके आराम से एहि कंबल में जे छै से अहाँ आराम आराम करू। ठीक छै ठीक छै। ठीक छै? कहियो अहाँके एतऽ नहि अबऽ के आब रोड पेरा पर नहि जाउ। घर पर केना रह देते? रह देत, जाउ अहाँ जाउ ठीक अहाँ छै, ठीक छै। जाउ। बूढ़ा के कतेक आत्मा जे छै से जुड़ेले हन। आँय कहै छै दोसर के जुड़ेबै तऽ अहूँके एक ने एक दिन भगवान जुड़ेता। हो झुनालाल ए मार दे आइ कतऽ हाथ मारल हक हौ? हे हे आइ हमरा तऽ 2000 के हाथ लगले ब्लैंकेट। एहो ई 2000 के छै? तोरा की लागै छौ 2000 से कम हेतै रेट? हाँ हाँ ठीके कहल हँ। अरे नटवर लाल हौ तोरा तऽ बुझऽ जे संसद भवन हाथ में नहीं दलक, नहीं तो ओकरो बेच कऽ तो चलि अबितह। सबके बुद्धि थोड़े आबै छै, थकैयो के लेके चाही दिमाग चाहिए यार। हौ कहलिया कि हाँ। नाटक कंपनी में जे तू भर्ती भऽ जैतह तऽ एक से एक रोल तू कर बाप, सकै छी। क्या हुआ बुझे ना कोनो नाटक कंपनी में एते पैसा देतै, ऐसे ज्यादे देबै के हम थक के कमा लै छी। हो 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 से तऽ भगवान तोरा बुझि देने छौ। ठीक छै, ठीक से छै। तऽ बुझि सरवा कहीं के नहीं तन लोक सब ठेक ठेक कऽ आनै छै आ बेटा पुतोह के गेलैया दै ला ओकरा जाकऽ दे। राति में बड़ा ठंडा लागल, बड़ा ठंडा लागल। आइलो बा एगे मुखी ई स्वेटर आ साल कतऽ से तोरा एलो गे? आइ हम तऽ देखै छियै ठंडा के मारे काँपि रहल छी, आइ तोरा स्वेटर साल कतऽ से आबि गेलो? कतऽ से एलै? हमरा बाबूजी ला के देलखिन स्वेटर आ साल। बाबू आनि के देलकौ? हाँ यौ। बुझक ई बुढ़वा कतऽ से आनि के देलकै? आइ ई बुढ़वा के कहैत रहै छियै हौ बाबू एगो हमरो कम्बल आनि के दे, राति के ठंडा लागैत रहैया, से आनबे नहि करै छै। आ ई मौगी के स्वेटर आ साल आनि के दऽ देलकै। आइ बुझक तऽ हैया ले कम्बल। आइ रौ बा एते सुन्दर कम्बल बाबू हो, एते सुन्दर कम्बल कतऽ से आनलहक? आम खाय से मतलब लाग आ गुठली गिने से मतलब नहीं राख। एते दिमाग छै रे। हैं दिमाग केना आनलहक एते महंगा कम्बल हो? कतऽ से तोरा हाथ लागि गेल? एते ज्ञान हम दोसर के नहीं दै छियै, केना के ई सब होइ छै से। ओ एहिके मतलब ककरो से फेर ठकल हक हन? तू मगर पकड़ लेलही मगर बात है। ई तऽ दादे हमर बच्चा सिखेने छलै विद्या। ओ ई कोन एहन विद्या है बाबू से तू जाइ छह आ तू चुट सीन लऽ कऽ भागि आबै छह? गे मगी आय। देखी बाबू कमल आनलकै, देखी केते या केते देखी या। कते सुंदर है यो गुदगुद वाला कम्बल कम्बल। बड़ सुंदर छै यो, एहिमे तऽ ठंडो नहि लागतै राति के। उएह न आइ गे बुढ़बा जाइ है आ चुट सीन लऽ कऽ चलि आबै छै, जेना लागै छै कतौ बुढ़बा के राखल रहै छै, उठा कऽ लऽ कऽ चलि आबै छै। आ ई कतऽ से लऽ कऽ चलि आबै छै बुढ़बा गे? ई बात कहलियै यो, लेकिन एगो बात यऽ बाबूजी के हुनर बड छै। की? हाँ, ई सब लाबे के तरीका। हाँ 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 सही बात कहली। कहलियै बाबूजी एमर आबथुन तऽ। हाँ, की भेल? कहलियन आलू तऽ ला के दऽ देलखिन, हाँ। तेल ला के दऽ देलखिन, आ नहि घर में चाउर छै नहि आटा छै, तऽ कतऽ से खाना बनतै? ई बात कहै छी अहाँ हमरा तऽ पहिले ने बतबाक चाही। हाँ? अरे बा चढ़ा लै छियै चूल्हा आ तब बाजै छी ई बात सब। तऽ ई अंगना में रहथिन तब ने हिनका कहबनि, ई अंगना में नहि छलखिन ताहि दुआरे नहि कहलियन। अखन तो रे बौआ आय। तू जवान तवान भेल ने तऽ कमेमे खटेबे ने रे। हैं बाबू हाँ। कहलिया कि तू अपने वाला विद्या हमरा दऽ दे ना, हमहूँ ई काज करी। आय? नहीं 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 तोरा लेके ई नहीं हेतौ, मगर ई विद्या मगर नहीं हम देबौ ककरो, हम ई देबे न करै छियै। अहो तऽ केना ठकै छहक तू लोक सबसे हो? केना ठकै छै कहियौ तोरा? हाँ। ई पूरा खोलि लै छियै कपड़ा। गंजी तंजी। हाँ। एकदम कठिया लगलू। हाँ, हाँ। लागै छै कि इतना ठंडी से अच्छा। मरि जेतै तऽ तन्ना पे होश भऽ जाइ छै अरे तोरी के उम्हर से कोई घूमै छै रास्ता पे ना हाँ। तऽ इएह सब देख के दऽ दै छै ओ यानी कि तू झूठ भसा कर ओकरा कहै देब आ उ तोरा दया कऽ कऽ दैते तऽ नहि हो तऽ दिमाग छै एहन तब ने ए हे हे एहिमे हे। कते अथी भऽ जाइ छै कहलिया कि हमर कनिया कहलका चाउर नहि है घरमे चाउर आनि दहक ने ई तऽ बेटा आधा घंटा के खेल छै ई तऽ तुरन्ते हम आनि सकै छी आधा घंटा के खेल छै बुझक बुढ़वा कतऽ से जाइ छी ओ जाइ छहक अरे तोरी बहिन बुढ़वा तऽ एना बाजै छै जेना लागै छै कतौ रखने हेतै जेतै आ आनि देतै चाउर राइतो ड्यूटी करै छथिन आ कहै छथिन कि हम दिनोमे जायब बुझऽ तऽ दिन राति जब ड्यूटिए करथिन तऽ आराम कखन करथिन एनामे तबियत खराब होतै कि नहि होतै हम तऽ कहै छी आइ दिनमे अखन नहिए जाय देबै हम हँ नहिए जाय देबै जाकऽ पहिले नाश्ता करबै छी आ ओहि लए कहै छी नहि जाय ड्यूटी आइ घरेमे रहू आराम करू एहन ठंडी के मौसममे दिन राति खटतै तऽ की होतै एहनमे अरे भाई कते टाइम लगा देलकै अरे जल्दी खाना लऽ कऽ आउ ने अरे अबिते छी हम अबिते छी कथी लए धरफड़ धरफड़ करै छी अहाँ काज पर जाय के छै अच्छा। घर में नहि बैसबै जे अहाँके जे छै से एते रहैया आराम से तऽ काज पर जायके छै आइ नहि काज पर जायके छै आइ घरमे आराम करू घर पर में अगर आराम करैत रहतियै तऽ एते तरक्की नहि करतियै मान ली तरक्की करै छी लेकिन कम से कम शरीरो के तऽ रेस्ट चाही ना पता यऽ अते अहाँके काम काम करबै तऽ फेर बड़ा आदमी बनऽ के लेल ने एक्स्ट्रा काम करऽ पड़ै छै नहि तऽ अगर चाहते 8 घंटा ड्यूटी और बस घर परिवार तऽ आदमी आगे कखनो नहि बढ़ि सकैया अहाँके पता यऽ कते मेहनत केलियै तब जाकऽ आगे बढ़लियै ओ तऽ मानली अहाँके बात लेकिन अब तऽ ठीक ठाक छी ना अब तऽ कम से कम हमरा समय दू हमरा कहियो समय नहि देलक एगो बात कहू हाँ जते सुंदर अहाँ छी ओहिसँ ज्यादा सुंदर कहीं छोला बना देलियै आइ। हाँ नीक लगैया बहुत टेस्टी वएह तऽ भात छोड़ि के बेसी अहाँके रोटी पराठी नीक लगै है ताहि दुआरे बनबै छी हाँ मालिक गोर लगै छी ए, घंटी काका हँ अहाँके हम क्या दिन समाद पठेलहुँ किया नहि अबै छै ठंडा कऽ कऽ नहि अबै छै की कने उकासी भऽ गेल छल मालिक ताहि लऽ कऽ नहि अबै छलियै गहूँम सब पटेलियै कि नहि पटेलियै सब पटा देलहुँ मालिक आ खाद सेहो मारि देने छियै खाद मारि देलियै हँ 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 खादो मारि देलियै एहि दुआरे अहाँके कहै छलहुँ अबै लए कि अकेला बुते तऽ नहि होइ छै गहूँम पसारल जते कोठीमे अहाँ गहूँम रखबा देने रहियै सबमे सूरा भऽ गेल लागि गेलै सूरा लागि गेलै वएह समय कहै छलहुँ जे दबाइ दऽ दियौ नहि तऽ गहूँम खराब भऽ जेतै जाके देखियौ की हाल छै अच्छा ठीक छै ठीक छै हँ हम ओकरा रोडमे निकालि कऽ दतैया ने हँ ओकरा छत पर दऽ दियौ अखन तऽ धूप नहि छै धूप एतै तऽ कनि लाइट चारि देबै ठीक छै मालिक जाउ जाउ ठीक छै नाश्ता करबै नहि नहि मालिक नाश्ता कऽ के आयल छी कऽ के आयल छियै शरीर ठीक यऽ ने हँ हँ मालिक ठीक छै शरीर अच्छा अच्छा जाउ जाउ ठीक छै हिनका एगो चमनप्राश दऽ देबै खरीद कऽ चमनप्राश अच्छा ठीक अरे अपना ओतऽ काज करै छथिन अगर अपना सब नहि देखबै तऽ के देखतै सही बात कहलियै ओहि लए कोनो दिक्कत नहि छै जहिया अहाँ जे कहै छी तहिया हम हिनका दऽ दै छियै एगो बात कहू बोलू ना अहाँके मनमे होइत हैत कि हरदम काज करियै हरदम काज कर कहियो घुमाबो लए नहि जाइए घुमाबऽ के तऽ दूर के बात अखन तक एगो छोटा सा मेहमान घर में नहीं आयल समय से पहिले और भाग से अधिक किछु नहि होइ छै जहिया आबै के अच्छा। समय हेतै तहिया भऽ जेतै अहाँ बाहरे बाहरे रहू अपने मने आबि जेतै घर में छी बड भूख लागल ये ई के छै जे अपने मने अंदर घुसि गेलै हन बुझियौ तऽ अहाँ खाना खा रहल छी आ केना है अभी जा मांगे जाके बाबा बन इम्हर आउ की भेल आइयो अहाँके हम कतहु देखने छी हूँ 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 अरे कम्बल तऽ हम अहीँके नहि देलहुँ अहाँ अरे कम्बल नहि लऽ गेल छलियै हन ब्लैंकेट जे लऽ गेलियै तऽ हिनके नहि देने छलियै अहीँके देलहुँ ने कम्बल यौ हमरे देने छलियै हे भगवान तऽ कम्बल देलहुँ घरमे रखैके लेल कि अहाँके देलहुँ कम्बल कि लऽ जायब आ देह पर मे राखब ठंडा सर्दी ज्यादा छै हाँ बुझी बिना कपड़ा के छै कम्बल ने खाली दऽ देलियै खाय दिन मरि रहल छी भूखे अरे तऽ बेटा पुतोह ये बेटा पुतोह के कहियो ने जे हमरा खाय पिए लए दै लए बेटा पुतोह नहि दैये हमरा घर सबसे भगा दैये बेटा पुतोह जे घर से भगा देलक तऽ सर समाज नहि छै पांच गो लोक लऽ जाकऽ पंचायती बैसबाउ भरि जिंदगी अहाँ कमा कऽ केकरा देलियै बेटे पुतोह के तऽ बेटा पुतोह के देलियै तऽ बेटा पुतोह के कहियो जे हमरा आब देख देख बुढ़ारी में लोक लए बाल बच्चा जन्माबै छै इएह ने जे बुढ़ारी में सेवा करे से हमरा नहि करैया किछु जीवो सम्पत्ति से हेतै ओकरे सबके सब की करे अहियो एगो बात अहाँ तऽ हिनका कमल देलियै ने आ तब जाके कमल छोड़ि कऽ यौ घरे दै छथिन अरे की कहै हमरा छियै तऽ बुझ पे हिनको लापरवाही छै की कुछ लापरवाही छै तब ने ठंडी लागि जेतै तऽ की हेतै तब के देखतै तब हिनका कनि दऽ दिअ ने काल्हि अच्छा अच्छा हाँ रुको अहाँ चुपचाप खाओ हम ला कऽ दै छी अंदर से नहि एगो प्लेट लाउ इएह दऽ दियौ इएह दऽ दियौ आधा जे छै से जाउ प्लेट नेने आउ। अरे कहै छै अपने खेलहुँ तऽ की खेलहुँ, गरीबके लोक देखबाक चाही ने। जाउ नेने आउ। दूगो रोटीमे एगो हम खेलहुँ आ एगो ई खा लेथिन। इएह पर दऽ दियनि, हाथेमे लऽ ले। हाथमे कखनो नहि लेबाक चाही, कखनो भी प्लेट थारीमे लेबाक चाही। की करू? ताहि दुआरे अहाँ सबसँ पहिले आगे आउ, पहिले इम्हर। अहाँ जे छै आइ दिन के बाद कखनो उघारे देह नहि मिलब। अहाँके जे ब्लैंकेट देलहुँ वएह ब्लैंकेट अहाँ जे छै से हमेशा ओढ़ने रहबै, बुझलियै? कखनो भी अहाँ एना आन दिनसँ अहाँ नहि देखाई देबाक चाही, ठीक यऽ? अहाँ लिअ, भोजन करू, भोजन करू। आगे जाउ, आगे बैस कऽ कऽ लिअ। देखियौ देखियौ कते भूखल छै बेचारा। हमरा बुझाइया कै दिनसँ भूखल छलै, ताहि दुआरे एना खा रहलै हन। केकरो आत्मा जुड़ेबै ने तऽ भगवान अपनो भी देखता। कर भला तो हो भला, ताहि दुआरे हमेशा दोसर के आत्मा जुड़ेबाक चाही। कहाँ से यहाँ के एते ज्ञान अबै है? कोनो ज्ञान नहि। अरे गरीबीसँ हमहूँ उठल छियै ने, ताहि दुआरे गरीबके दुख समझै छियै। मालिक, खाय लए तऽ दऽ देलहुँ, किछु आटा दऽ दिअ, किछु चावल दऽ दिअ, फेर खेबै कथी? आटा चावल लऽ कऽ अहाँ की करबै? फेर पका के खेबै ने। बुझहक यौ, अहाँ एतौ खाइ छी आ घरो पर लऽ जाइ लए सोचि रहल छी? मालिक, केना नहि सोचिए। देखियौ की कहि रहल छै, की करबै? आब हमरा की पूछै छी? आ देखियौ ने, खेबो करै छथिन आ घर पर लऽ जाइ लए सोचै छथि। एना करू ने। आँय? चावल वाला बोरी आर नहि रहिए ने, वएह में से 5 किलो निकालि कऽ दऽ दियौ। हे भगवान, कते देबै, कते देबै? अरे भगवान परीक्षा लऽ रहल छथिन, हमरा पता तऽ नहीं लगैया किस रूप में नारायण मिल जाए। जान लेने आओ। अहाँके बाते जे रहै ने, कियाकि हम कुछ बोले नहि सकै छी। अरे तू 4 किलो दऽ देबै दाना, ओहिसँ घटि थोड़े जेतै अपना। अच्छा ठीक छै। कहै छै भाग में जे रहतै उएह रहतै। जाउ जाउ नेने आउ। लऽ कऽ आबै छी। आओर एहिमे दऽ दियौ। ठीक छै। सुनू, कहलहुँ जे अखन तऽ हम दऽ रहल छी अन्न पानि जे अहाँ कहै छी, लेकिन आगेसँ जखन भी अहाँ घरसँ बाहर निकलबै तऽ शॉल स्वेटर सब पहिर कऽ, खाली देहे कखनो नहि आयब। ठंडी के साथ खेलबाड़ नहि करबाक चाही, कियाकि एक बेर ठंडी मारि दै छै तऽ इंसान दोबारा उठि नहि पबै छै। ओनाहितो भी अहाँके ज्यादा उम्र भऽ गेल हन। ठीक छै मालिक, आब पेहन ओढ़ि के निकलबै। आ जाउ अहाँ घर तऽ सबसँ पहिले जे समाज के लोक छै 5 गो आदमी तकरा लऽ कऽ बैसार अहाँ करबाउ कि बेटा पुतहु अहाँके जे छै से सब किछु दिया खर्चा पानी। मालिक की कहू, लाज लागैया समाज के बैसेनाइ बेटा पर। समाज के बैसेबै ताहिमे लाज लगैया, मांगि कऽ खाइ छियै ताहिमे लाज नहि लगैया? ई तऽ कोइ नहि ने देखै छै मालिक, खाली देखलू अहाँ बस भऽ गेलै। कहाँ गेलहुँ? लऽ कऽ आउ ने जल्दी। ई लिअ, एहि झोरामे 5 किलो चाउर धऽ देलियै। एतऽ राखू। हँ लिअ, हाथ धो, हाथ धो। हँ, भरि पेट खेलहुँ ने? हँ, मालिक, भरि पेट भऽ गेलै। हँ लिअ, 5 किलो जे छै से एहिमे चावल छै। इम्हर आउ, इम्हर झोरा लो। एहिमे चावल यऽ, एकरा जुबता कऽ जे छै से, हँ अकेला पेट तऽ कै दिन तक खेथिन गऽ? एकरा जुबता कऽ लऽ एक जायब। महीना चलि जेतै ई। चलत ने? इम्हर आउ। अकेला पेट कते खेबे करतै? हँ, आ जुबता कऽ चलि जाउ। आहे ठंडी के कपड़ा पहिर कऽ कखनो निकलब। ठीक छै। सर्दी के साथ खेलब खेलबार नहि। आ जे कमल देलखिन हमेशा देह पर राखथिन। देह पर ठीक छै, राखब। मालकिन। जाउ। आरो तोरी के ई सरवा हमरे मालिकसँ ठकि ठकि कऽ लऽ जाइ छल। हँ, आइए एकर भेद सबटा हम खोलै छियै सार नटवर लालके। हाँ यौ लैपटॉप वाला मालिक। बैग नेने आउ। मालिक, की भेल? ककरा देलियै अहाँ चाउर यौ? की कहू घंटी काका, काज पर से हम अबै छलहुँ हन भोरे भोरे, देखलियै बेचारा के ठंड में ठिठुरि रहल छलै। घर से ब्लैंकेट लऽ जाकऽ, कम्बल लऽ जाकऽ देलियै, जबकि बेचारी ई अपन पसंद के लेन छलै हन। हम कहलियै आब कतऽ जइयै खरीदऽ लए, खरीदनेहे छथिन तऽ इएह वला दऽ दै छियै। 2000 के कम्बल जे छै से एकरा दऽ देलियै। फेर आइ देखै छियै जे खाय लए मांगऽ लए एलै। हम देख कऽ दया आबि गेल। आ केहन बुड़बक छै, जब एकरा हम कम्बल देलियै तऽ देह पर नहि रखबाक चाही? हैं, पता नहि की केलकै। यौ मालिक, अहाँ लेकिन बड्ड भोला छी, बड्ड भोला छी। आँय, हम तऽ बुझै छलियै हमर मालिक जे छै से बड़ बुधियार आ होशियार छथिन। यौ, अहाँके तऽ कोइ ठकि लेत मालिक। की भेलै? जकरा अहाँ ई सब देलियै ओ कोनो गरीब तरीब नहि छै मालिक, ओ एक नम्बरके नटवर लाल छै, नटवर लाल। अहिना लोकसँ ठकि ठकि कऽ लऽ जाइ छै आ बेटा पुतोहुके दै छै, बुझलियै? बेटा पुतोह के दै छै? हँ मालिक यौ, हम चिन्है छी एकरा ने, हमरे घर के बगल में छै। अहीं घर के बगल में कर घर छै? आ जाहि दिन ओ कम्बल देलियै अहाँ, हमरा ई भेंट भेल, बुझलियै? तऽ हम पुछलियै, हौ एते बड़का कम्बल कतऽ? बस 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 बस, बुझि गेलहुँ बुझि गेलहुँ। अगर ई नटवर लाल छै आ हमरा ठकलकै हन तऽ देखियौ आब एकर गिंजन हम केना करै छी। बाबू। हाँ बौआ। मार पाइ ह, लाबा नहीं है में से पाइ। कला ने पाइ रहते, दिमाग छै तब ने पाइ छै रे। आँय? कहलियै ने बाबूजी। हाँ। एहिमे से 1000 रुपया हमरा दऽ देथिन, हम साड़ी लेबै लमका। तोरे सब ला तऽ एते मेहनत करै छु, कमाइ छु, दिमाग लगा लगा के। हैं, कोनो चीज के कमी दै छियौ? नहि नहि। से से तऽ कह। नहि दै छै। ए हे हे, कोनो चीज के कमी नहि। अखन कथी बनै छौ खाना सब? अखन तऽ तरकारी बनेलका हन। हाँ। तोहर पुतोह। जेना रे वही तरकारी खाइ छै, पतरका चावल नहि यौ ने? हाँ। चावल बना ले। हाँ। आ मुर्गा बना ले अखन। तऽ मुर्गा ला पाइ देबहक तब हाँ, ने। पाइ हैया दै छियौ ने। पैसा देथिन ने? ले। माथे में रखले कै छथिन। किलो लेबहक मुर्गा? कम से कम 2 किलो हवाक चाही। सही बात, अखन ठंडी एखन मुर्गे खाली खा। हाँ हाँ, गर्मी खाली होतै मुर्गा ने। खाओ अखन, हे खाली मुर्गा खाओ। अरे बाप रे बा, इएह गरीब बाबा भेलखिन। दर्शन करू महात्मा के। ई हाथ में देखै छियै 20,000 के मोबाइल आ ई पैसा के गड्डी। माँ, ये पैसा के गड्डी कतऽ छै? बाप रे बाप, नाक कान कटल। आउ सरकारी बेटा महाराज। पुतोह दुनू पाँजर में देखियौ। आ कहलकै बेटा पुतोह हमरा नहि देखैया, बेटा पुतोह दुनू पाँजर में छलै। देखलियै मालिक? ई तऽ शुक्र करू अहाँ हमरा जे छै से आँखि खोलि देलहुँ, नहि तऽ हम तऽ एकरा चक्कर में तऽ पूरा घर बर्बाद हमर भऽ जैतै। अहाँके कनिको लाज शरम नहि अबैया? आँय, अहाँ की कहलियै जे हमरा देह पर में एगो वस्त्र नहि यऽ, घर में कंबल नहि यऽ, हमरा बेटा पुतोह देखै लए नहि चाहैया, आ दुनू बेटा पुतोह दुनू पाँजर में छलै हन। आ दुनू आ बेटा पुतोह कते के मुर्गा सुन्दर- खिया रहल है। आ मुर्गा खुआ रहल छियै, पैसा के गद्दी है, या जेब में जे छै से ई नोट भरने छियै। कहाँ से अनलियै 500 सौ? ई कतऽ से अनलियै एते? आँय? एते हमरा दिमाग छै। कतऽ से ई ढकलियै? केकरा ढकलियै? हमर बेटा नहि कमाइ छै ने, ते ई धंधा हम करै छियै। हे भगवान, हे भगवान, एहने एहने आदमी सब पर से जे छै, एहने एहने आदमी सब एहन एहन कांड करै छै, आ एकरा चक्कर में जे ओरिजिनलो गरीब आदमी छै, ओरिजिनलो जे भीख मांगै छै, ओकरा पर से लोक के विश्वास उठि जाइ छै आ लोक के लगै छै ओहो ठकरबा छै। हमर खानदाने ई धंधा करै छलै, हमर दादा सब छलै सएह करै छलै। यौ, एहि बुढ़बा के की कहै छियै? जकरा एहि बुढ़बा के पीछे जकर हाथ है, तकरा कहने दो ना। आ सबसँ जे छै से अहाँ जे छै से अहाँ नहि कमा खटा कऽ बाप के पालन पोषण कऽ सकै छियै, बाप के खुआ पिया सकै छियै? जर जुआन बेटा या धमधुसरी सन के पुतोह, आँय, आ ई सब घर में बैसल छै आ बुढ़वा के दऽ देलखिन जे ठेक ठेक कऽ ई सरवा के दिमागे नहि छै तऽ की कमेतै? हम तऽ ट्रेन पर सब पर जाइ छियै। हाँ। तऽ एनाहिते मे के पाइ तक दै छै, एकक दिन में 50-50 हजार रुपया दिमाग के कर दै छै। बाप रे बाप, बुझक तऽ एते तऽ दरमाहो नहि छै बड़का बड़का अथी के आदमी के। आँय, नौकरी वाला सबके एते पैसा नहि छै दरमाहा जते ई कहै छै जे कमा लै छी हम ट्रेन से। बुझक तऽ ठके ठकौती के धंधा सब दिन के लिए। हो, सब दिन के लिए। बात एहन छै नटवरो मालिक। लाल के ऊपर निकलि गेलै। नटवर लाल छलै हन एगो, आ ओहो से ऊपर ई निकलि गेलै। बात एहन छै मालिक। हाँ। बाबू हमर कमा के देबे करै छै घर में, तऽ हमरा कमाई के की जरूरत? हाँ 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 हाँ। ई शरीर के संजोग के लऽ कऽ जिहा ऊपर ऊपर संजोग को। तऽ ई ठक ठकौती के धंधा कै दिन चलत? कहै छै कि जे 1 दिन, 2 दिन, 4 दिन, आ जहिया पकड़ेबै तहिया की हैत? सब दिन के गुजर अखने जे जेतै। पुलिस के हम जे छै से बजाउ तऽ अहाँ सब आदमी कतऽ चलि जेबै? विक्टर। ए, मालिक, ई सब नहि। भेजिए दियौ करू मालिक। अखन? अहे सब के नहि मानै छियै, की करी मालिक? हे भगवान, समझ जे लियौ। गलती केलकै। ब्लैंकेट लाउ, कम्बल हमर लाउ। ब्लैंकेट लाउ। हँ, लाउ। लाउ हमर कम्बल। मालिक, तब ई दऽ के की भेलै? कोनो हमरा दान पुण्य नहि करैके। चलो चलो का कम्बल लाउ। की कमी है। छै? लगया। चाउर के बोरी छलै, चाउर के बोरी दियौ, नहि दान करऽ के यऽ। गदा गदा। बुझक केहन केहन ऐं? बेईमान सब छै गदे। लोक बुझैया दान पुण्य करै छी धर्म हैत, और एतऽ धर्म की हेतै? एहन एहन चोर ठग सब छै कि लोक ओकरा लोक सब भीख मांगि लेलक आ जाकऽ बेच लेलक गऽ। ई तऽ कम्बल जाकऽ बेच लैते गऽ ई कतौ। आँय, एते बड़का घर दुहारि आ तब देखक तऽ एकरा चाउर दालि के आ एकरा कोनो चीज के हेतै घटी? भगवान शरीर देलक हन, शरीर से कमा खटा कऽ घर घर चलाउ, आ शरीरसँ कमेबै खटेबै तऽ ओकर एगो अलग मान मर्यादा हेतै। ओ जे 2 कर भोजन करबै ने तऽ ओकर एगो अलग हेतै अथी। आ ई ठक ठकौतीके धन्धा ज्यादा दिन नहि चलै छै। हैं, अहाँके दादा परदादा केलक और आइ अहाँ ओकर अथी निभा रहल छियै, काल्हि जाकऽ अहाँके बेटा करत तऽ चाहै छियै जे पूरा खानदान हमर ठकहरे खानदान हुए। आब की करियै? मालिक, गलती भऽ गेलै हमरा बाबू से, आब हम बाबू के नहि कतौ भेजबै ठक ठठेनी करै लए। अरे, गलती बाबू से नहि भऽ गेलै, गलती सरासरी अहाँके यऽ। अहाँ जर जुआन छियै, भगवान जे छै शरीर देलक हन, तऽ अहाँ अगर कमा खटा कऽ घरके चलेबै तऽ कोन जरूरी छै बुढ़बाके जे छै ठक ठकौती करैके? सबसे गुंडा ई है, इएह भेद खोललक हन। अरे तोरी के। यौ, ई भेद नहि खोललखिन, ई अहाँके सही रास्ता पर अनलखिन हन, अहाँके आँखि खोललखिन कि आबो अहाँ सुधरि जाउ, नहि तऽ तेहन फसान में फंसब कि जिंदगी भरि के ई जेल की में। हमरा भाई के सही रास्ता पर आनल? अखनो। ई अपने तब के अखन तो ताव खत्म नहि भेलै। चुपा न, चलू काका, चुपा न। खाय के प्यास छै रे, ककरो लग नौकर बनल छै। चलू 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 चलू, अहाँ सब बढ़िया जगह छै, कम से कम मेहनत कऽ कऽ कमाइ छै ने यौ, ठक ठकौती नहि ने करै छै। कहलिए कि अहाँ अपने फैक्ट्री में हमरा राखि लिअ ने, आ हमहूँ चाहै छी काज कऽ के, मेहनत कऽ के आ 2 गो रुपैआ कमाबी। हमरे फैक्ट्री में कतौ भी अहाँ काम काज करू, मेहनत से कमाउ खटाउ, आ मेहनत से कमा खटा के एगो अलग रहत। कतौ भी चलबै गाँव घर में तऽ लोक ई नहि ने कहतै जे ठक ठकौती आ चोर अथी छै यौ। हमरा सबके के रखतै कोनो चीज में? यौ लेबर में सरकार जेबै। रखै रखै के बात करै छी, अहाँ एगो छोटा सा चाय के दोकान खोलि लेबै तऽ अहाँ उएह में खूब कमा लेबै। दुनू बाप बेटा मिल कऽ। जरूरी नहि छै कि बड़के काम से लोक कमाइ छै, छोटो काम से लोक आगे बढ़ै छै। हम एते बूढ़ भऽ गेलहुँ से आब एखन इएह तक काज मालिक करबै। ओहिठाम काज करै छी। हैं? हिनका नहि शौक छै चलू कि चलू हम घर काका बैठ चलू, कऽ अहाँ सब मेहनत कऽ कऽ कमाउ खटाउ आ ई ठक ठकौती के धंधा बंद करू, ठीक छै? ठीक छै। हँ, आइ के बाद एहन काज कखनो नहि करबै। देख लेलियै दर्शक बंधु, हम अहाँ कपड़ा लत्ता अन्न पानि जे दै छियै गरीब सबके तऽ सोचै छियै एहिसँ धर्म हैत, दान पुण्य कऽ रहल छी, लेकिन असली सच्चाई देख लेलियै। आँय, ई नहि कहै छी कि सब एहना छथिन, लेकिन किछु लोग एहन छै कि झूठेके गरीबीके नाटक करै छै, झूठेके भीख मंगै छै, आ जबकि अन्दरके सच्चाई तऽ ई छै कि ओकरा घर दुहारि, ओकरा पाइ रुपैआ अकाउंटमे देखबै तऽ अहाँ दंग रहि जेबै कि ई भीख मंगै छथिन आओर एते पाइ रुपैआ कतऽसँ एलै, एते धनवित कतऽसँ एलै। ताहि दुआरे अहाँके कहै छी, ई नहि कहै छी जे हम दान पुण्य नहि करू, ई नहि कहै छी कि गरीबके भूखाके खाना नहि दियौ, प्यासलके पानि नहि दियौ, दियौ, लेकिन ओकरा देख सुनि कऽ सतर्क रहि कऽ दियौ। एहन व्यक्तिके नहि दियौ जे ढोंगी होय, ठकहर होय या नौटंकीबाज होय। दर्शक बंधु, अगर वीडियो नीक लागल हुए तऽ एकरा ज़्यादा से ज़्यादा लाइक करब, वीडियो के शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब। फेर इएह तरह के वीडियो देखबाक लेल एहि चैनल के अपने सब सब्सक्राइब कऽ लिअ। इहो सब बढ़िया बढ़िया वीडियो देखऽ के मिलत। Facebook page A M film production के अपने सब फॉलो करू। इएह के साथ नया वीडियो लऽ कऽ मिलब। जय मिथिला, जय मैथिली।